चल। ते मन बढ़ि गेलै बता बता करत करत हे हे सुनै तोरे तऽ जाइ छलियै। कथी भऽ गेल? कैला तते बीपी हाई है कि की भऽ मतलब एते मन चढ़ा बढ़ा के किया बेटा के रखने छी? कथी मन की चढ़ा भेलै के की? रखने भेलै छै? की? की केलकै हमर बेटा? की केलकै हन? हाँ। बताब, तोर दुनू बेटा मिलके हमर बेटा के मारलक हन। ओ आब आब स्कूल धिया में आब के चोरल के कॉपी किताब से वो हम पूछलियै किया मरल को, तो कहे हमरा नहीं मालूम, कहे हमर किताब चोरा लेलक। आब बताब, स्कूल में दोसरो कोई चोरा लेते तो हमरे बेटा बेटी के दोख? जब तक कहे बिना पात नहीं अरे महके सुनू नहीं। तऽ ए, एना जे कहू, कहै छियै, सीधे पक्ष हमर लगे। बात सुनू बेटा ने। चलो बेटा। अहाँके बेटा बहुते नीक है, हमर बेटा बदमाश छै, सएह ने? हमर नहि जे मारलकै हन। मतलब एहिमे नीक आँय? बेजा के बात करै छी? तऽ हाँ? नीक बेजा के बात करै छियै। अब बताओ, ओहो हमर बच्चा बेटा कुछ अकेला केने अहाँके हेतै तब ने दुनू मारने बेटा मिलके हेतै। मरलकै। दुनू बेटा बिना मिलके कारणे मारलकै। किछु नहि लगै छै, जब तक कुछ केने नहीं होतै तू तब जे नहि ओहिना लगै। ना कारणे कारणे जे करै छ, हाँ, तऽ तऽ की? कारण चले ना बेटा लग पुछबाबऽ ना। अरे अखन नहि, ट्यूशन पर गेलै। बेटा के ट्यूशन पर पक्ष गेलै लेता? फिर हँ, तऽ आबै छै ने घरे, हाँ। एना हेतै जे नहि ट्यूशन ओतै गेलै घरे। पढ़ै लए। हाँ। एते कम तखन ने कोनो बात हेतै। तऽ मतलब ताबे हम बर्दाश्त करू? तऽ बर्दाश्त नहि करतै कथी? मारि मारि करबऽ? करबै, हाँ। मतलब हम तोरा से मारि करै लए जाबे करै छलै, लेकिन तोर मोने है कि मारि करतै ने? की मतलब? देख, आब बोलऽ ई ने, समझा मारि कि करबऽ? आँय? मारि करबऽ हमरा से? तोरा से तऽ मारि केना हैं? बेकारे है। तऽ बाल धिया बच्चा के पुता चक्कर में झगड़ा हम केलकै। तू जे लड़बै, हाँ, सुनू ना। बुझा खराबिए है ना हो। अरे धिया पुता झगड़ा केलकै तऽ हाँ। धिया पुता अबै छै घरे, ओकरा पुछबै जे हाँ, हरे तऽ बौआ केला मारि ई केलियै? बात ठीक है कि अहाँ कहै छियै पुछबै। हम एते आ काल सीधे रहू। कह, तोरे बेटा चोरी केने होतै, ई आँय? कोई बात भेलै? तऽ बिना कारण के कुछ नहि होइ है। बिना कारण बुझलह? तऽ बिना केना बुझै छौ तू कारण होतै? हैं? हैं? होशगर है हमर बेटा, तैं कहै छियौ। होशगर होशगर जल्दी रहतै तऽ ककरो लड़ाइ हाथ- पीट करती तोरा। जल्दी हाथ नहीं उठबे करो पर बिना गलती ककरो वाला हाथ के। पर जब नहीं। गलती नहीं होता तो मारे नहीं उ। जेना बजै छै तऽ हमरा तऽ लगै है कि तू यार चढ़ा अरे बढ़ा देने अहूँ के छौ। बौआ कुछो कहने हेतै तब ने कहने, तऽ पागल छै जे मार हम देने होतै। पुछलियै अनुसार से तऽ कहू एते हक को बिको के कहि रहल छलै, बोलतो ओकरा बोललो नहि होइ छलै, तब हम पुछलियै की पहिले। करबै? सुनू पहिले। हाँ। हको बिको के कानै छलै, ओहो सब आयल छलै, ओकरो नोछड़ल पोछड़ल छलै, लेकिन हम नहि पुछलियै। हम नहि जे की पुछलियै, भेलौ नहि कहलियै, भेलौ हन से आबऽ दियौ ने, तऽ अहूँ के बेटा कहतै ने की भेलै हन, आ ओहो कहतै ने जे की भेलै हन, दुनू मुदा मुदा लग के एक जगह हाँ, करबै तऽ ने। हमरो ट्यूशन गेल हन, से रुका। कहू पहिले। हाँ, दुनू के एकदम हाँ, तरह हाँ। प्रूफ होते आ सही के बजे गलत के बजे है ओते होता क्लियर। प्रूफ आ कथी बेसी रास्ता करतै? पे कतौ जाइ छियै। आ स्कूल में तोर लोको बेटा कहता हेतै ने किताबे यौ। लऽ लेलक। हाँ। स्कूल में आ आरो किताब विद्यार्थी नहीं रहतै हेतै तऽ कि ना? के किताब लेलकै? स्कूल में और विद्यार्थी छलै कि अकेले उएह छलै? से तऽ बहुते विद्यार्थी तऽ छलै। तब तऽ देखने होतै, विद्यार्थी कहने- कहतै कहबे ने जे करतै की ने। भेलै नहि भेलै घंटियो से। वाला के पोता छलै, हाँ? ओकरो से पूछ लिअ। भऽ गेलै तऽ तब? पूछते जरा गलती हो दंड लगतै। कथी के दंड लगतै? अरे बा, अब के चोर के नहीं चोर के तऽ पकड़ते ने, ओहि लए दंड लगतै दंड ने। लगतै। हाँ, तब कथी? तो तऽ तेना बजै छै तऽ हमरा तऽ दिमाग खराब कर छै, बोले के कुछो तऽ बोले छै कुछो। ओ हम देख, हम ऊ नहि कहले चाहै छियै, लड़ै लए चाहै तऽ अभियो लड़ि सकै छलियै, लेकिन बाल लड़ू बच्चा ने के तऽ हम की ककरा ए, दै छियै अहाँके से तऽ पहिले हमेशा कहू। लड़ही पर मन लड़ैके रहत। अहाँ ऊ कहै नहि- छियै। ऊ नहि कहै छी, कहलियै अगर बाल बच्चा के अहूँ सेतबै हमहूँ सेतबै, आ बाल बच्चा के कारणे जे हम आर लड़बै तऽ नीक लगतै? उ बात से तऽ बुझलियै नहि नीक लेकिन लगतै। सुनू, हम अहाँ अभी लड़ि लेबै हाँ। आ बच्चा कनी देर में एके जगह रहतै। सएह बुझियौ। आँय? लेकिन तऽ अहाँ से सोचबै ने से हम पहिले तऽ कहू, वएह कहै वएह छियै हम फैसले लड़ि करै लए लेबै। जाइ छलियै, हम लड़ै जेना लए तानि के जाइ छलक जैसे लड़ही ले जाउ तेना आबि जाउ तानि के। बीपी हमर हाई भेल है। ककरो बाल बच्चा के तऽ बीपी हाई होबे करतै, एहिके मतलब कि बाल बच्चा के तऽ छोड़ि देतै? हमरा अभी तक कुछो नहि कहलखिन छोड़ा, जे हमरा मारपीट भेलै एना भेलै, तू कहलन तऽ बुझलियै एना बात है। लेकिन सएह बुझाइके मतलब डर ह, बोलब तऽ मारत, ओहि दुआरे नहि बतेलका। हमर बेटा के मतलब ठीक छलै तब ने कहले तेले कहै लए। गलती होतै तऽ मारबे करबै, गलती के थोड़े छोड़ि देबै, गलती मारबे करबै। तें। अगर गलती नहि होतै बच्चा गलती हाँ। करतै तऽ हम सब बहसाबै नहि छियै बच्चा के। बहसाबै वाला बात एहिमे की है? हाँ। केहनो नीक संस्कार देबा, हमही देबै तुही देबा तऽ ठीक रहतै। हम नीक दै छियै बाबू इएह रे। कहै लए एलियै छल, ओना फैसला तऽ भइए जेतै जे जेना, लेकिन हमरा लड़े के मूड नहीं है, आ झूठे के हम गाड़ी बात केला दू बुझला। हम अपना लड़का के सिखबै छियै, हाँ। बुरा मत सुनो, ए बुरा मत कहो आ बुरा मत देखो। तें मना करे। ए सुना, यही संस्कार दै छियै हम। जा जा। कथी करै छै?